के कतनो मिलबैत रहै छी तऽ बढ़िया से मिलैत नहि, मन होइत रहै फाड़ि दी, कोन दिन फाड़ि चीर देब। ए ललिता बौआ, कहिया एलियै? आइए एली भौजी हम। ए तऽ आइए एलियै? हाँ भौजी। आइए ललिता, देह में तऽ भरि दे देखै छी गरे गहना छाड़ल, बुझाय मेजमान बड़ धनी खब। अहाँके बुझाय कि ओ धनिक है? आ यहाँ नहीं देखली हमरा बियाह में कते धूमधाम से बियाह भेलै आ बरियाती कते साइज वाइज के आयल छलै उषा। से तऽ देखलियै, अपना गाँव में ने अहाँ सन बियाह केकरो नहीं भेलै। हम कहै छी अपनो भतीजी के एहने करबै। ए अहाँके भतीजी कथी करे भौजी? हमर भतीजी अभी पढ़ते है। पढ़ै ह? हाँ। तऽ बढ़िया पढ़े तऽ पढ़े दियौ। पढ़ला तऽ पढ़बे करी है, लेकिन हमहूँ अपन भतीजी के ने अहीं सुन जन धनिक मनी घर में बियाह करतियै। पढ़ल लिखल हब तऽ है लड़का ओना। कतऽ के लड़का है बौआ? हमरे देवर है ये भौजी, हमर बुढ़िया बजैत रहे कि ओकरा शादी करबै। ए तऽ अहीं के दियर हब? हाँ। करते हमर भतीजी से बियाह? देखी करेला तऽ करते, लेकिन एम की नहीं करत, पोरका करते। की भऽ गेलै तऽ पौरके कऽ लेबै, ओना हमर भतीजी अभी पढ़ते है। ओना तऽ हमरो दियर पढ़ते है भौजी, ओ अगा साल के बियाह करबै। नहीं कोनो बात, एमरी नहीं करती तऽ, लेकिन पौरके के लागे बातचीत चलायब नहीं ताले घर में। ठीक है भौजी, हम बात चलेबै। ए तऽ आब कते दिन रहबै बौआ? रहबै 2-3 दिना। ए तऽ 2-3 दिन रहबै, बुझै छी साइ बिना मोन लागत नहरा में तब ने बेसी दिना। लेकिन जे कहू भौजी, अहू बड़ लवली चढ़ मजाक करे मन रहै छी। आब एते दिन पहिले तऽ मजाको नहीं करू। से तऽ करे पड़े। कत जाइ छली भौजी? जाइ छली ने चौक दिसन। ए तऽ जाउ ने, हमहूँ जाइ छी कनिका घुमि लेना टोला में। जाउ जाउ घुमू। जाउ। गे दिलवा ले गेलै, गे दिलवा ले गेलै सोमवार के कातवाली, आ ओकरा पीछा हम छलियै गे पागल, नींदो नहि आबै रही रही रात जागल जान। ए अहाँ दै छियै? ए, सुनू ने, सुनू ने, कैले जाइ छी? ये रुकू ने यौ, सुनू ने, कथी कहै छियै? हम अहाँके दिया बुझि गेलियै कि तखनी अहाँ हमरा जरे मजाक करै छली। नहि कोनो बात, एते होइत रहै है। नहीं, यहाँ जने ने हमरा लाज लगैया। ए तखन तऽ हमरा बेकूफ बनबी छल तऽ नहि लाज लगै छला, आ हम अखन तक खुद अहाँके अपने सैले बजबऽ तऽ अहाँके लाज लगै है। आब हमरा दिया जानि गेली नहि, ताहि दुआरे हम तऽ कहि देलियै अहाँके, नहि छोड़ू, खाली मजाक तऽ गेलियै ने, कथी भऽ गेलै? कहू जल्दी, कथी कहै छी कहू। अहाँसँ ई पूछेला हम रुकलियै, कहलियै ओ पोठिया नहि हबऽ? हाँ। तकरा हम कथी कहलियै, कनी देर बैसू अहाँसँ बात करऽके है, आ हम ओकरा एतनी बात पुछलियै कि घरके अही सबटा काम धंधा केला करै छै, तऽ खूब धरफड़ाइले भागि गेलै, रुकबो नहि केलै। एहि लागी चलि गेल, केला मालूम है? केला कि सब काम इहे करे है, आ कनिको लेट हो जाए पोठिया के ने तो ओकर मतार खूब के मारे है, तो यार कतौ नहीं रुके है उ। तऽ एना कैला मारी यौ? हम तऽ देखै छी ओकरा सबटा काम धंधा करैत। देखियौ, ओनाहितो ओ पढ़ल लिखल तऽ नहिए है, वही दुआरे ओकरा घरमे नहि भेलुओ नहि करे, पूरा मूर्ख है। आ एगो बात कहै छी, पोठिया है ने दिल के पूरा साफ आदमी है, ओकर मतार बाप कतनो बात कहीं कहि दे ने कोनो चीज तो बुरा नहीं माने है, काम जे रहल से करबे करे है उ। ओना तऽ हमहूँ देखै छी ओकरा काम धंधा बहुते करैत, लेकिन ओकरा घरोके आदमी सबके एना नहि करैके चाही। आब की करबै, सब समय के खेला है, तै दिन पढ़ि लिख लेने रहते ने तभी उ दिन नहीं देखऽ पड़ते एकरा। आइयो तऽ ओ कैला नहि पढ़लकै लिखलकै? तो छोड़ू ओ बात सबके, बहुते बड़का कहानी है। बहुते बड़का कहानी तऽ हमरा कहू ने। छोड़ू ने, कहली ने बाद में कहब। अभी कहि देती तऽ। अभी हमरा कामो है, ई बात सब छोड़ू अभी। हे तऽ भेटब तऽ हमरा कहबे करब यौ। कोन एहन बात है? शायद बुझाइ नाइटामे कोनो गलती केने होतै ने, ताहि दुआरे नहि पढ़लकै लिखलकै, लेकिन ओकरा देख के तऽ नहि बुझाइ कि कोनो गलती केने होतै। बुझऽ पड़ती, पुछबै ओकरेसँ। कनि ढङ्गसँ दाँत जाँतै छियौ, कहलियौ माय गे तेल लगा के जाँति दिअ। नहि लगबऽ पड़तै तेल, ओहिने जाँत गऽ बढ़िआँसँ, देहमे दमो नहि बुझाइ हो। खानामे चारि चारि थरिया घुरै छै देहमे, तबो दम नहि बुझाइत रहै छै, देह रखना छै खाली पोसिके। आ ई काकी ये। हाँ कनिया बैठो ना। की बैठू हम, आ पोठिया के नहीं समझाबै छियै? कथी भेलै से कनिया, कथी समझैयै हम छोरा के? की कहू अहाँ के हम, हमर जे ननद जब छल तऽ पूरे देह छाउर परा देलकी, ओकरा देख के चले नहीं वही से। आँय छाउर परा देलकै या? कहिया दिमाग हेतौ तोरा, कहिया दिमाग हेतौ? आँय दिमाग नाम के चीज हो कि ना हो? पागल घसकल नहीं तो बाते सुनावे ले, बाते सुनावे ले जन्मल ई दुनिया में। अच्छा ठीके है, समझा देबै, रास्ता पर कहबै ने कि ताकि के चलेला, हम जाइ छी। अरे कैला जन्म ले? आँय दोसरो के जन्म दैते। आइ हमर कोई कलंक भऽ गेलै तू रे आइ निर्लज पतित आखिरी देखाइ छला गे माय हम जान के थोड़ी पढ़ेलिए हमरा तऽ गोर मोड़ा गेलै तब ओकरा पड़ि गेलै हम ओकरा देखबो नहि केलिए नहीं नहीं हम कहै तोरा दिमाग कहिया हतो आइ सब दिन नहीं ना बात सुने बा गलती भऽ गेलै माय सब दिन तू ये कहै छ गलती भऽ गेलै माय गलती भऽ गेलै माय लोग लोग तो उड़ान देबे करे है ना पागल घसकल कहीं कानी त हम देखो चाहबो कुछ नहीं बिगड़ले मर जो कलंक लगा के धर हे राम केना फेरो एकरा मारी कैला नहीं कौन कौन तू ओहिना करबी सब दिन बुझाय गाछीमे हम रोका लेलियै ने तऽ लेट भेलै ताहि लागी बुझाय मारी सब दिन तू हमरा एने मन पकिएबे एकरा मयो नहि लगै है केना मारी ओकरा अब कहि दै छियो आइ दिन के बाद जे एहन बात सुने ले जे पाबलियो ना तो गर्दन चाट के मारि देबो आइ दिन से एहन गलती आब नहि होतै सुत न जाय दै छियो कथी जाति बे आइ टांग के दर्द ठीक कर ले आ कपार के दर्द शुरू कर देले ला न माय कपारे दाबि दै छियो कपार नहीं लुता बुता दाबै चुपचाप टांग दा ला तऽ टांगे दे नीक से कहाँ दबाई है आँय दबै छी ने भगवानो मगर अजीबे करी है जे दिल के साफ रही अच्छा रही है तेकरे के लिए एते दुख दै है एकर माय केना मारै छलै एको रत्ती तेना बुझाइ एकरा माया नहि लगै है केनो तऽ ओकरे जलमल है बेचारा के हठू सारी मारिते रहै कथी भेल भतीजी कथी भन भनाइ छै अकेले में बैठ के कथी कहियो गे दीदी आइ फेरो हम ओने गाछी दिशा गेल छली ने आइ अबै छलियै तऽ उहे पोठिया के देखलियै ओकर मायके बड्ड मारैत आगे भतीजी तू हमरा एगो बात कह तऽ तोरा बार बार हम समझाबै छी कि घूम फिर खो पी ऐश मौज कर तू तू खाली पठिया घर के टेंशन केना लैत रहै छी गै दीदी हम टेंशन नहि लै छियै ओकरा मारैत ओना देखै छी नहि तऽ हमरा माया लागि जाइए तोरा एते माया दया कथी ला लगू गई चारि दिन लायल छै फेर चलि जेबे हम बुझली कि दू चारि दिनके लागि आयल छी आ तू सब तऽ लेकिन एहि टोलेमे रहै छिही नहि तऽ ओकरा मायके कैला नहि समझबै छियै देखी भतीजी टोल पड़ोस के छियै ने दोसर घरमे देखा झाँकी नहि करऽ जाइ छी कथी होइ है नहि होइ है ओहनो भी ओकर घरके सब दिनके कहानी इहे है के समझाबू ला जेबे कहूँ उनटि कऽ दूगो बोली हमरे कहि देलकै तऽ केहन मुँह भऽ जेतै से बात नहि होइ दीदी देखी कोई आदमी केकरो ऊपर अत्याचार करैत रहे तऽ नहि कह सकैत रहे कि एना कैला करै छी गे भतीजी मान कऽ चल ओकर बेटा निमन रहिती ने आ तब अत्याचार करती तऽ समझैती बुझैती बुझलिही कि नहि आ ओकर बेटे है उहे के लायक तऽ हमसब कथी समझैयै आइ गई तू सब कथी देख कऽ ओकर कहै छी कि खराब है हम दू चारि दिन में तऽ ओकर चाल चलन सब कुछ देखली ओ तऽ कते नीक आदमी बुझाइए हमरा मुँह कान से मात्रे मासूम बुझाइ है बुझलिही कि नहि है तऽ एक नंबर के मूर्ख चपा ले ई सुन छोड़ बुझली कि नहि आ चल नाश्ता बना कऽ दै छौ खाय लागी जहिया सही लेगा तो दोसरे के टेंशन करै छै खाय पिए पर साफे ध्यान नहि दै छी ले चल नाश्ता बना दै छी तू बनो के तालो हम अब कल पर से बढ़ा दे जो न ए ललिता फोन आबि की ए ललिता बुआ हँ काकी जाइ छियै जाइ छी बहुते दिन भऽ गेल कते दिन भेल यार ए ए ठीके छै जाउ तऽ फेरो आबि होतै अयबै की आ कहलियै की बौआ जे हमर लेलहा बौका बेटाके बातके बुरा नहि मानब आब कहै कि से बलू नहि देखलियै टांग फिसलि गेलै से कहै छलैया कोनो बात नहि है काकी काकी भूला कहिया आयत ए भुला अखनी नहि एतै बौआ आ देखियौ ने दू तीन दिन पहिले तऽ हम भुला लग से एबे केलियै यऽ आ छोड़ाके नया नया नौकरी लगल है तऽ छुट्टी नहि दै है चट्टे काकी तऽ भूला बने से पैसा कमाइ है नहि बौआ कैला नहि बढ़िआँ पैसा कमेतै ओते पढ़ल जे है ये काकी ओहो रहितै पढ़ने लिखने नहि तऽ कते बिना नौकरी करिती भूलले जिका से तऽ ठीके कहै छियै कनिया आ बड़ा गुंडा जकाँ तऽ बौआइत रही होबो तऽ लिअ ने काकी लेट होय हम जाइ छी आब ठीके है बुआ जाउ ई पोठिया एकरा पर एतेक गौरसँ कैला तकै है कते देरसँ देखै छी खाली ओनहे माहा तकै है लिअ तऽ काकी जाइ छी लेट भऽ जेतै बढ़िआँ से रहब काकी पटिया रे पटिया ये माय के घरो में नहीं छोरा पटिया या देखी एनी आता कत रहै छी रे हैं गेल छली किनका ओनी कोना ओनी 24 घंटा देखी के शौक में डूबल रहै छै काम काज कथी पड़ल छै से नहीं देखाय माल जाल जे बान्हल छै ओकरा पता लाबि के देबै घास भूसा लाबि के देबै से नहीं दिमाग चले ह पत्ता देने छली खाए लागी कते दे एते पता लाबि के देली तैसे पेट भरि जाइ छै जा ठोली नहीं मारै छियो ना ता तोहर दिमाग नहीं चले बता सन का कहीं का नहीं तन जाइ छी आ कहलियो माय बेरतिया कुछो न हो खाए लागे भूख लागल हब। हाँ है बेरटिया खाए खातिर की हमर कॉलेज है खेबा हैं टाइम टेबुल एकरा खाना चाही टाइम टेबुल आ गाय माल भूखल छै तैसे कोनो मतलब नहीं छै तो चुपचाप घास लाब के न हे उ खाए लागी नहीं तो ठीके है ले न तो हम राते में खेबे। आ खेल कूद में नहीं लाग जियो बुझले कि ना आ कहू कमे घास येलो तो रात के खेनाइ बंद कर देबो बुझले कि नहीं। नहीं लगबू खेल कूद में हम घास आनि देबो। तो के छिका दिया जान ले हो घास लाबा जाइ छी। ठार भेल रह एकोटा जा